भैंसी के दाम लगबी है हगना दिमाग के सठिया देने भाई धक्को बाजी के बाजी मारि देलक धक्को मारि देलको भाई तू कहे कई लाख लेबे 2 लाख लेबे हे 5 लाख लेबे हे कते लेबे बेचबे भैंसी आ भोर में एबे नहीं करे है एना है भ्या हाँ ओकरा न होइ छै ने आइ तऽ साँझ के अबै छै ने अच्छा तऽ ओकरा की करै छै पी के अबै छौ कि बिना पियले अबै ओ छौ बाप दारू के बोतल लेनी है ढारे वही चोए नहीं ना करे ए कई लाख लेबे ए कई लाख लेबे एना है जो करे बर्दाश्त के भाई सीमा एकटा होई हम तो गए जाना के गरीब आदमी ता खैने पीने चा घरे जा एहन बात है हाँ भाई तो पूरा एहने बात है अपना गांव में एहन बात हाँ कई बजे अबै छौ हमरा कहा तऽ उ टाइम से चलि अबै छौ हाँ लगभग 7 7:30 जे होइ छौ हाँ आ देखो जरा के सार के देह पे कथू नहीं रही है कथू न रहै छै आ हम कहै छी बहिन चो कहूँ जे एको थप्पड़ धऽ दी तो गाँव में लोको कहत है मरते कारण तो बुझा ना बुझे वाला आदमी छै वही के भाई की कहियो भाई इज्जत बचबै छी अपन हम कथी कहै छै अच्छा ठीक है तो ओकरा आइ साँझ में हम साँझ में नहीं काल्हि काल्हि भोर में दुनू भाई ओकरा भेटै छी हाँ भेटी छी ना अकेले हम भेटबै हम चिन्ह छी तू जगह कही हेतै चलो हाँ चलो चलै छी फेर शहर के हम भैंसी के दाम लगबै ठीक है बाउ की कहियो कहै छलै सब दिन भैंसी बेचबा भैंसी बेचबा सार बुझा नजर लगा देलकै 9-10 लोटा दूध होइ छलैया 9-10 लीटरमे बहै मारलकै लथार पूरा डोल के दूध भैंसी जियान कऽ देलकै की करू हँ एकटा आइडिया सार जे अबै हियै तऽ आइ भैंसी के दाम नहि आइ साला के नाना याद नहि हम जे करेली हगना के नहि तऽ हमहूँ देखबै आइ हगने ही कि हमही हेतै आइ जेना जे कुछ होइ आइ देखै छी पहिले आइ बैठबे करै छी यार जे कहूँ आयल हाँ आइ पेरा तक जे सारा एही बाटे एतै आ सब दिन के रास्ता इएह है भोर में नहीं आयल साँझ में कहलक हो भैंसी लेबा हो कई लाख लेबा रोय घर में बार ने बो गेल पीस आँय तकर पर है जे घर बेटा खर नहीं आ भैंसी लैया सार के मार लाठी से मार लाठी से मरला बा बाप जे हमने याद करे ते फोड़ के लागी ना देखे छी साले के हम सब चाल दे नहीं छोड़ा देली दारू के तो हमरो नाम नहीं आए या सारा कतो सब जतवाए आ यही खरा थी गेलै तऽ जे कुछ होई ए फल्ला भाई रे ये मार ये मार ये मार केल का भैंसी बेचबा हुआ आज ले ली अलवारी गाड़ी गाड़ी ले ली अलवारी अरे सीधा हो साहब सीधा हो ना सीधा हो ना सीधा अरे, ए भैया सार कहाँ के भैया जा प्रणाम अरे सार प्रणाम कथी कते रुपया तोर बाप लेला पर ढोई का भैंसी लेबी कौन वाली भैंसी ले ओ बच्चो रात के मजा था रात आ दिन का मतलब रहती है भैया छ जा हे बुढ़वा कहाँ के अभी तो राते ही तो ठीके बतवाई छी सब दारू के नशा ये दुए थप्पड़ में छूट गेलै है एने आबो तो दारू पीली तो आदमी के बात तभी लगे है दारू हम कहाँ पिए ले होता तैका मैका कभी काल पी लेली तो यही मने जाई ले तू तो सब जानते बार अही तो दुए थप्पड़ में दारू के नशा खत्म हो जाए है सब में सब बाहर है मन ठीक ठाक है ना एकदम ठीक बारी भैया हो हाँ? तू तो हम तो बड़ खुशी के बात है भाई हाँ कथी खुशी के बात हो जे तू जे काल्हि फार्मूला कहने रहा हाँ हाँ वह सार हगना के लिए अइलै हाँ फोर सार ओनहे करियो पकड़ के आ दुइये थप्पड़ जे मारलिए भाई हाँ सार दारू के नशा कत चलि गेलै पते नहि आ गोर तोर लागऽ लगलै भाई अब वास्तवे में दारू पी दारू लागि जाइ है ए उ पी के नौटंकी करैत रहै छी हो हाँ? पीलक एक मुन्ना आ कैलक 10 आना के यानी कि बदमाशी अच्छा हाँ, एक दू झापर मारलो है, उ नशे खत्म हो जाइ छी ओकर पाइ तऽ नॉर्मल भऽ गेलै पूरा कहीं कहाँ कथू कहाँ कथू भैया गोर लगै छलै गोर लगै छलै रौ पाइ चोत आइ हौ तऽ मतलब दारू जे लोग पियै है हाँ तो दारू जे लोग जे पी लही तऽ देखै छै ई पड़ोसिया जते जे देख रहल छौ। हाँ। एकरा सबके कहो जे दारू पी के ओना नौटंकी नहीं करऽ लागी, बुझलो कि ने? वास्तव में दारू नहीं लगी भाई। दारू न लगै छै। छोड़ा देली भाई, सार केला भैंसले तऽ दुए थप्पड़ में कोन भैंस या कोन रुपैया सब खत्म। तो दारू के नशा केकरा लगै छै मालूम हो? हैं? जे अपना पैसा से पी छी न तेकरा मात्रे नशा लगै छै। अच्छा अच्छा। दारू में ई खूबी है। से बात है। हाँ। दोसर के फ्री के पीले ओकरा नशा लगे छै, उ बोमियाल 2 मिनट एक जगह पर लगा दो, शांत हो जाए। नहीं, हम तो कहली बैठो, कोन कोन चीज छै उचित है अइले आ सटा के तो देखै छी भाई, मारबो नहीं तोरा। भाई तोरा मार आ हो पूरा भैया का भैया का भैया का गलत तो सार कहाँ करे? कहले भैंसी ले। नहीं नहीं, भैंसी नहीं लेबो। कौन भैंसी, कौन भैंसी? आब कहता चलो ठीक है भाई, तो नाश्ता पानी भऽ गेलै भाई, चलो तो।